से हो रे हम तेजब, से हो रे हम तेजब, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब हे छोटी नदी, बलमुआ कैसे तेजब हे छोटी नदी। आ बाप ने देलकौ दहेज आ हम खूबा थुरा बौगे, हम खूबा थुरा बौ, अनबे कहिया गै, अनबे कहिया रुपैया कह न गे। की भेल? की भेल? हैं? बड़ा मगन भाका गीत गाबि रहल छै। बालमुआ कैसे तेजब गे, बालमुआ तखने रहतौ तोहर अपन जखन दहेजके पाइ जे बाँकी छौ ने बाप लग, ओ रुपैआ जे छै जल्दीसँ मांगि कऽ हमरा दऽ दे। भैया के नया नया नौकरी लगलै तऽ बाबू कहलकै की हँ जे भैया जे पाइ कमाइ छी से जमा करै छी, जमा सरकार करै छै, सरकार नहि छी पुर जल्दी हँ। पाइ तऽ दऽ देबो। तोरा भायके नौकरी भए गेल लगौ। हँ, किया बाजै? तोरा बापके जे छै ने जुआनी में जे बज्जर खसौ ओहिसँ, एना किया बाजै छी? ओहिसँ हमरा हमर बापे भाई नहीं रहते तऽ सरकार पाइ के दे? बेसी बकर बकर करबै, बकर बकर करबै, बकर बकर बेसी। जो हमर भाई बाप जिंदे नहीं रहते ताकि के पाइ दे? आइ गे, बुझलियै जो तोरा बाप लग नहि छौ पाइ, ठगि कऽ हमरा संगे बियाह करबऽ के कोन हमरा बियाह में जरूरी के छै? कर्जा एखन तक सधबे नहीं करली तऽ भैया हमर गेलै कमाइ नहि छी, करितौ, जमा नहि करै करितौ छी। कर्जा, हैं? 2 साल 4 साल 5 साल 10 साल ओहिना तोरा कुमार रखितौ। हमरा बाबा के अगर औकात रहिती तऽ दू तीन घर वाला से बियाह करती बुढ़बा से। अच्छा। ओकरो शौक रहे कि हमरा नहीं, नहीं। नीक ए, जमाय बेटे। दूती बर बर नहि होइ छै। होइ आँय? छै। मरद नहि होइ छै ओ गाय। तकलीफ देलियौ हँ? तकलीफ नहि देलियै, नहीं, तऽ नहीं, महा एक तकलीफ सुन ना, दै छी। 1 साल हुआ जा रहल छौ, 1 साल में हँ हमरा में देखलियै दूती आ तीती वाला कोनो चीज आ चित्ती लागल छै। देखिए रहल छी। आँय? गै, चित्ती लागल छै हमरा में। अगर पहिलौट रहितियै तऽ जवान अच्छा। रहितियै, कमा के पाइ रहितियै, उपार्जन कऽ ले। ओहो। ओहि दहेज वाला पाइ के भरोसे रहबे नहि करतियै। पहिलोठ रहितियै तऽ बाप दऽ देने रहितो। एते हँ, मारै छी आ तऽ दूती छियै ताहि लऽ कऽ नहि दऽ रहल छौ। आँय? अच्छा, दैये एकटा नहि एकटा बात कह, सकल। तू पहिलोठ छे कि दूती छे कि तीती छे रे? आँय? तू कथी छी? अहाँके जे मोनमे भेल से बाजू, हम जे छी से जीते छी, लेकिन पाइ जे सरकार नहि से दैये देत, लेकिन एते दैये धोखा नहि करै छी, देत। बात नहि छै। जते जल्दी हो तू कही पाइ दै लए, बुझली? नहि तऽ तकरा बाद की करू बुझली? एना के हाथ पकड़, हाथ पकड़, सीधा हाथ पकड़ के एना के। बाप रे बाप, गप बाजऽ में तऽ बाप रे बाप एक्सप्रेस है, एक्सप्रेस गाड़ी नहि चलै छै। हम मुँह खोली आ ताहिसँ पहिने जवाब रखने रही। सरकार में तऽ हमर बाप भाई पाइ देत, अहाँके देबे करत के कही ने दै लए, उसरंग भऽ गेलौ। 2 रुपया के दाल मुठी की कतौ से खरीद के आके दऽ दे। अच्छा। पाइ के बात छी ने, तऽ पाइ उपार्जन हेतै तहने ने देत। हम दाल मुठ छलियै ये, हैं? गई दाल मुठ किया तऽ भूसो नहि रही, लेकिन हमरा बाप भाई के औकात रही, गरीबी है, मजबूर कऽ देने रही कि यहाँ से हमरा अच्छा, बियाह कऽ हम देतनि। भूसो नहि छलियै, मतलब भूसा नहि छलियै तऽ भूसा संगे जे छै कथी ई चोकर बान्हि देलकै। ओना नहि। ओना नहि, ओना नहि। एते मारि मार गई, एते मारि मारै छियौ। हँ, बापके कही ना नहि होइ छौ ने इंस्टॉलमेंट बान्हि देतौ। हँ, कनिके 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 हम ओहू पर बर्दाश्त कऽ लेबौ। अहाँके एके बेर दऽ देत, एते तऽ हमरा किया करै छी? एकै बेर है गे, जे कनि कनि कऽ नहि दै छै से एक बेर देतौ? एक बेर सोचने की छलहुँ, एक तऽ बियाह करै लए हम तैयार नहि छलियै हैं, आ लोक सब हमरा जे छै तते गाछ पर चढ़ेलक, तते चढ़ेलक, एना लड़की छै, एना घर छै, एना परिवार छै। हँ, तऽ लोक हँ। सोचने होयत कि मरला के बाद हरदी चून लागत, ओहिसे नीक छै कि बियाह भऽ जाय। अच्छा, इएह हरदी सोचने हमरा होयत। हरदी चून लागत, हरदी हमरा, हमरा हरदी चून, हमरा हरदी चून लागत एखनो हम 5टा बियाह करब। लऽ के देखा दियौ। कऽ के देखा दियौ। जा है है कऽ के देखा दियौ। कऽ के देखा दियौ। सनै गेला है है हरदी चून लागत हमरा कथी इधर इधर आओ, है हमरा लागत केला मार छौ की भेल भौजी मुँह बेसी बा चुप ना बड बाजै छ की भेल हौ? बौआ एक तऽ हमर बाप भाई गरीब रहे तऽ हमर बेटी निभा के चलते बुढ़वा से बियाह कर देते यो दिन कटै छी कि नहि कटै छी फेर बुढ़वा कहिए आब बुढ़ा गेला तऽ कथी जीवन का कहता हैं जीवन का कहता तकरा हम बाद रास्ता धऽ के अभी जाइ छलियै तऽ हल्ला सुनलियै हन तकरा बाद हे हमर तोरा भाई बजेलियो हम बजेलियो तोरा लोक बजेबे करे एना मारबह तऽ की हैं बहुत की आ कथी लए मार छह मरबी नहि हैं बियाह तकरा बाद हमर भाई बाप कहलकै की खुशी हाँ, बात तू ही बात। खुशी से आके 75,000 रुपया हम देब मन होतै किराना दोकान करब जे मन होतै अहाँ अपन करब तऽ हमर भैया नया नया नौकरी पकड़लै बाबू हमर कमेबे नहि करै छी तऽ पाइ होतै तब ने देतै आइए हमरा मारैए आ ई जरूरी है कि पैसा देते तब ये लोग नीक से रखते दऽ देबै। दहेज के पैसा लोग सब देबे करे है दै नहि छै दै नहि नहि दै छै तऽ नहि गछै छै नहि दै छै तऽ नहि कतेक गछै होय है गई छलै हे आ नहि दऽ पाबै बौआ, तऽ ओकरा मारतै हैं? दहेज के पैसा कारण लै जे इंतजार करऽ पड़ै छै ने पाइ होतै तब ने देतै हाँ, ने मजबूर नहि होता ना कोनो कारण आ एना जे करे छ तऽ केस फौजदारी जे कऽ देता ना तऽ जेल में चल जेबा जेल एकटा में कर न हाँ। ओकरा तऽ मारबे के लिए हाँ। तोरो खूब नीक जकाँ डेंगा दै छियौ आ जाकऽ केस कऽ दिअ कनि हाथ लगा के देखा ना हमरा घर वाली समझ लेला की अरे बाई समझ ला हाँ पैसा लेता देखा अगरा भाई बाप के शायद पता नहीं है क्या तो तू मार रहल छ रे जाला कि मुँह के नहीं मुँह के बंद कर न तू नहीं तो कथी मुँह के करबा? बंद कर अपन रास्ता ना कथी रास्ता ए मगिया ए ए फेरो नहीं जाए ए सुन अखन जाइ छियौ बुझली हां अरे हट हट या तऽ दोसर से आँख खोजि ले बुझली आ नहि खोजऽ तऽ के नहि तऽ कहिया हाँ तऽ खोजब? खोजि ले एहने ह कि तोरा पर ह नहीं तो ई बूढ़ सूढ़ पर कोई रहबो नहीं करतौ बुझला कि नहीं एक सप्ताह के टाइम दै छियौ एक सप्ताह एक एक सप्ताह में यदि नहि भौजी भेटतौ चुप। ना हाँ ज्यादा टेंशन नहीं लिया एतौ गोमा लेट सब होई है? बसेला एतौ या एकरा संग संग जे छै ने जुआनका सब एतौ है कथी जोन हाँ, है भागि जाइ कथी है जोन एकरा का संगे भागि जाए भौजी टेंशन नहीं लिया बुझलिए एनाहिते मारे पीटे है ना बौआ खता रास्ता से गुजरै छलियै चलि एलियै सब दिन हमरा इएह दशा ये तऽ आइ मानि लिअ हाँ मिली तऽ आइ बचाबै छियै चाहे बचा देली हाँ आ दोसर दिन के बचा तेसर दिन माय बाप के कहियो फोन कऽ के के ना ना हमरा मारे पीटे है सुनू ने आगू है ना हमरा तऽ एकटा चिट्ठियो नहि लिखऽ दै छै अहीं जाके हमरा मायके कहू जाके बहिन बसै ने गाँव अच्छा ठीक है ओना हम जाइ छियै तऽ हम कहबै हम तऽ हाथ बढ़ा चढ़ा के कहबै कि मारे मारे है ऐसा पैसा कऽ छलै तऽ दऽ दियौ या नहि तऽ अपना बेटीके लऽ जाउ ठीक है जाइ छी भौजी ठीक।